घटना केना भेलै? ओ छुरा घोंप घोंप के घेर के मार दिया है घटना स्थल। कतऽ पर भेलै? लोग के तो यही चाहिए, सामने में ही अगर मिल जाता तो इसको भी मर्डर कर दे, एक्सपोर्ट कर दें, जिस तरीका हमारा। जी नमस्कार, प्रणाम। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। हमरा सबके मधुबनीके केकरो नजर लागि गेलै जे मधुबनी शान्त जिलामे नजर अबै छलै, जे मधुबनी शान्त जिला सबसँ घोषित होइ छलै, वएह मधुबनीमे दिनो दिन घटनाके अहाँ सबके बीच होइत रहैए आओर हमेशा हम न्यूजके खबरके जरिये अहाँ सबके भेटैत रहैए। वएह घटना मधुबनीके कोतवाली चौकपर अहाँ देख सकै छी, निर्मम तरहसँ हत्या कयल गेल छै, जे चाकूसँ गोद गोद कऽ एक शिक्षकके मारि देल गेल छै। आओर कहीं ने कहीं जानकारी लेब, एकर मृतकके जे छै परिजन सब आयल छथि, हुनका सबसँ जानकारी लेब जे मामला की छै आओर केना ई घटना भेलैए। मृतकके पिताजी छनि, हिनकासँ बात करब आओर ई घटनाके बारेमे बात करब। की भेलै घटना, केना भेलै? घटना केना भेलै? ओ छुरा घोंप घोंप के घेर के मार दिया है घटना स्थल। कतऽ पर भेलै? कोतवाली चौक से पूरब। अच्छा, अहाँ हुनकर पिताजी छी? हाँ। की अहाँ सबके की कार्रवाई हेतै एहिके बाद? अब की होते? की हेतै कार्रवाई? बाद में। भारत के संविधान नीक है तऽ पकड़ेले तऽ जाकऽ फांसी 2 दिन में दियौ तब मर्दबा। आ झूठे अबै छी कथी लै लए? अहाँ 2 दिन में फांसी दिया दियौ। जब ओ सही पकड़ा गेलै जे इएह है तऽ कानून है, जाकऽ ओकरा अथी जेल में खूब पिए खियैयौ आ बस से बैठैयौ। अच्छा, अपराधी, अपराधी किस्म के आदमी। अपराधी। बहुत बड़ा अपराधी किस्म का है। इन पे हमला किया। चाकू के साथ हमला किया। आज से 5-7 महीना पहले हमने रोड निकाल के इसको जो मारने के लिए वार किए तो हमारे ऊपर छोड़ा हुए। तब ने भेलै मर्दबा। और पंडौल थाना में भी हम इसका आवेदन दिए हुए हैं, मगर पंडौल थाना इसका कोई कार्रवाई नहीं किया। पंडौल थाना नहि केलकै? नहीं की, नहीं किया। तऽ की करबै अहाँ सब एहिके बाद? अब हम लोग के तो यही चाहिए, सामने में ही अगर मिल जाता तो इसको भी मर्डर कर दे, एक्सपोर्ट कर दें, जिस तरीका हमारा जे जे तरीका से मारल गेलै, ओतऽ आदमी नहि छलै? आदमी था, 5-10 आदमी था। इनको राजनीतिक तहत पर यहाँ पे मारा गया, जहाँ पे एक्सपोर्ट किए हैं। तऽ प्रशासन से की कहऽ चाहै छियै? हम लोग को तो प्रशासन के यही कहेंगे जो अभी इनको दीजिए, मृत्यु के बाद इनको ही एक्सपोर्ट कर दे। एक साथ दाह संस्कार हम लोग कर देंगे दोनों को। हम लोग के प्रशासन का ये है। अरेस्ट किया जाए। दे हमको जो मारा है उसको तुरंत अरेस्ट किया जाए। अरेस्ट हो गए वो। अरेस्ट किया उसको, माँ भी उसी तरह उसको किया जाए। कड़ी से कड़ी सजा मिलनी चाहिए उसको। किया हुआ कड़ी से ये। कड़ी अरे सजा उसको फांसी मिलनी मिलनी चाहिए। तो हम लोग के सामने में दे, हम लोग ही इसको फांसी कर देंगे, आप हत्या कर दें। करो ना। 3 मर्डर किया हुआ है। देख सकै छी जे लोक समग्र भऽ गेलै और कहीं ना कहीं प्रशासन के खिलाफ भऽ चुकल है। और देख सकै छी एहन तरह के निर्मम हत्या मधुबनी में। हमेशा हमसब कहै छी शांत जिला मधुबनी मानल जाइ छलै, जे आब मधुबनी में भी अपराधी किस्म के लोक सब एतऽ रहै छै और दिन दहाड़े चाकू लऽ कऽ हत्या कऽ दै छै। प्रशासन अपन काज नहि कऽ रहल छथि। जे मधुबनी के जिला के शांत जिला मानल जाइ छलै, ओहि जिला में अपराधी किस्म के व्यक्ति सब रहै छै और एहि तरह के हत्या सब होइत रहै छै। हम वीडियो, हम जिला प्रशासन मधुबनी से आग्रह करबै जे एहि परिजन के कहीं ना कहीं सांत्वना दी और कहीं ना कहीं अपराधी के ढूंढऽ में कोशिश करी, जेकि मधुबनी में बहुत तरह के एहन घटना दिनों दिन बढ़ रहल है। अहाँ सब देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। ई वीडियो के बेसी से बेसी शेयर करब जे अपराधी तक एहिमे वीडियो जाय और कहीं ना कहीं जे अपराधी, जे दोसर अपराधी एहि तरह के कोशिश कऽ रहल छथि जे हम अपराध करऽ लेल, तऽ ओकरा कहीं ना कहीं हिम्मत के तोड़ल जाय और ओकर के हिम्मत के दबाओल जाय। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। वीडियो के शेयर करी।